चल। यौ। आ तोरा छोड़बो ने। हमरा कहाँ लऽ कऽ जा रहल छियै? तोरा आ तोहर खेल खत्म कऽ देबो। बहुते चर्बी बढ़ि गेल हो ने, खाइत खाइत घर में तू जे है से बहुते परेशान कऽ देने छै। आइ तोरा दुनिया से मिटा देबो, नहीं रहते बस, नहीं बचते बस नहीं। छोड़ो हमरा, अरे छोड़ो ना, दिमाग के कहाँ लऽ कऽ जाए? छोड़ दो ना यार। की कसूर है जे हमरा मारल जा रहल छै? कसूर? तोहर की कसूर हो रे? तोहर बाप बढ़िया जगह ठेक लेलको, हमरा बियाह में एक एक फुट्टी कौड़ी नहीं देलको। अरे जे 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 कसूर रे, तोहर जिए के कोई हक नहीं छै। कथी देता के? कथी दे ए रे? कहलियो एक बाइक देला तो बाइक तक नहीं देलको। ए? आ तू कहै छ कसूर? चल तू, तोहर आई खेल खत्म कर देबो, जिए के कोई हक नहीं हो तोरा। गोर लगे छी, छोड़ दिया। तोरा गोर लगे छी। तोरा तो छोड़। चल चल चल, लिया सेट पर। हाँ। ट्रैफिक में समय लगा देल हिंदू। समय लगले लेकिन लऽ के तऽ एली ने। हैं? की मुंह बंद कर, मुंह बंद कर। गाड़ी में गाड़ी में हम के बनबै गाड़ी में? 5 लाख रुपया में तोरा बेच देलियो। हाँ, चल बेटा, अरे नहीं। चल बेटा, चल बेटा, बेटा। जा गाड़ी में। यो। आब तू सदा सदा के लिए नौकर भऽ गेली। ले। मुंशी साहब, आब हम अहाँके दऽ देली, आब अहाँ जानू। अब बुझलियै, आब हम जा रहल छी। अरे तू टेंशन नहीं कर, ए बंद कर। अब तू जो जो जो, अब बाकी हमर काम बाकी है। जो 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 जो, अब तू फर फरा, अब चाहे गिर गिरा, अब हो गेलो दरवाजा लॉक। अब तू कुछ नहीं कहबे भी, कुछ नहीं कहबे भी। ए अंगा बंद। बंद बंद। अरे ए का भागल? हम गोर लगे छी, हमरा छोड़ दिया, हम गोर लगे छी। कथी गोर लगे हमरा छी? छोड़ दिया ना। ए, तोरा हम 5 लाख में खरीद लिए हन अपन दासी बनावे के लिए, बुझली ना? ला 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 ला। खरीद लिए हन। अरे भाई, एगो औरत के साथ या फर भरा ने, फर भरा ने खरीद लिए हन तोरा। चल। अरे की भेलै? चल। हमरा बचा लिया, हमरा बचा लिया। अरे के छी? क्यों ना बचा ये सकै तोरा? ये हमरा जबरदस्ती लेके जा रहे हैं, हमरा बचा लिया। तू पहले भाग। हमरा बचा लिया। आय ये सिल्ला बर लबर केले ना, छोड़ला। ए, तू दादा बीच में आके दखल अंदाजी नहीं कर। एकरा हम खरीद लिए 5 लाख में, चल कि नहीं? औरत के कथी समझ, कथी समझ ले? औरत बिकाऊ है रे। आय, औरत के की समझ तू सब? हमरा सामने में हर औरत बिकाऊ छै। ए, बेसी लबर लबर नहीं का, बुझला कि नहीं? नहीं तो सोझे या तो ठेठ ठोठी दाबि के सोझे मारि देबो तोरा। आय, औरत के की तू समझ के छै? की छै? हमरा काम में दखल अंदाजी करे वाला। भागा। हमरा काम में दखल अंदाजी वाला के छै तू? हाँ? के छै? औरत के बिकाऊ तू समझै छी? बिकाऊ समझै छी? लोहा टीना समझ समझै छी जे कोई केम्हरो से याही खरीद नहीं? हाँ। देख। औरता, ओहि औरत के तू हाथ नहीं लगा सकै छै। किया? हाँ, जाओ। खरीद ली। जाओ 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 जाओ। अरे। हाँ हाँ, ठीक है। कहाँ भाग गेलै? कहाँ गेलै? बढ़िया। कहाँ गेलै? बढ़िया। कमर भाग गेलै। देख, बहुत बड़ा दुश्मनी ले रहा तू हमरा से, बहुत बड़ा दुश्मनी। कथी? महंगा पड़ जेतौ। कथी के दुश्मनी? तू हमरा चिन्ह लिया ए, नहीं? तोरा खुद के तू हमरा चिन्है छै? के छियै हम? के रे? दुनिया कुछ रह, मगर हम जे छियै जे छियै, उड़ा देबो तोरा हम उड़ा। बड़ा पैसा वाला हेबे तऽ अपना घर में हेबे, हमरा लग ने तू अथी कऽ सकै छै। भाग गेलै। बात करै छै। कहाँ भाग गेलै? जो, आइ काल्हि केहन केहन लोक सब भऽ गेलै हन कि औरत के खरीद बिक्री कर रहल या खरीद बिक्री। एकरा चक्कर में बुझक तऽ हमर घासो नहि भेल। जाइ छै घास करै लए। अरे बैगन तोरा खेती गेलै अति का गांजा भान, हे भगवान। अरे दारू पी के सुतल बुढ़वा, अरे दारू पी के सुतल बुढ़वा, देह में नहीं छै जान। बोलबै राम रामे राम हो बाय। बुढ़वा हमर सुतल दारू पी के। बोल बुढ़वे के रे, रे मनसा रे, रे ए देखी देखी रे, मर जाइ जाइ के पिया के मर जाइ छी। हम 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 समाज हम तऽ जानबे करत छौ भोगिया। देखी तारे बोलियो फरछिया रे, बोलियो फरछ तई बार रे, रे मटिया तेल न हो जा ठान रहल रे। मुक्की मार रही है लगा नरेंद्र मोदी का बाप हो गया। बोल नहीं सकते हैं, सीधा चीर फाड़ देंगे। चीर फाड़ देबो नहीं कुछ नहीं छो। देखी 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 रे हम त करम में तू कहाँ से बथा ले से नहीं जान जा कहाँ मत मत कि त बदल खसुआ के तो चीर के कौन है यार? दई बारे दई बा रे अपन मौगियो के नहीं पहचान जा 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 गे रे रे तोहर सेनुरा सेनुरा ले मौगी नी पुत्तारा काट देंगे बोलिएगा तो। काट देबी तोरा चीर कर चूल्ही में जरा देबो बेगर से। देखिएगा ये मुंह में पोछ के मार ये क्या बोलिएगा? कपार है जिंदगी से ठीक रहत फूट गया फोड़ नहीं ये अब हो गई तोरा से तेल गंजन। हाँ एहे चुम्मा लैत लैत तू हमर गाल के बैठा देले। अब हो गया गाल पांच पांच हाथ के छे महीने तो आरो तू ना की करते अरे करते चीर देंगे मार देंगे। धोती का ढेका खुला है। देखी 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 कोई आइते रौ भाई, देखै जा, देखै जा, देखै जा, देखै जा। बाप रे बाप, उमकी चलि जाइ हो तोरा सबके उमकी। रे उनकी हमरा बंदे खाती टीप से ढार ढार कपी जाई हमरा। हाँ हाँ, कै ना खूब पीतौ दारू, कै ना आ माल जाल के तऽ देखना आर कोई है लेकिन नहीं। रे बउआ सब हमरा सिर भार छोड़ देला जे हमर बेटा तऽ हेबे है कनिया माल के देखे वाला। की करू अंगना खरू की बाहर खरू दा बाहर से क कमाई छी त मार बोल नहीं सकता है, एको राति शरम सीधा चीर देंगे। कौन बोलने वाला है? जकरा बेटा रहते जुआन उ उ एना पी खा के एना ना पिएंगे किस करेंगे आपको कौन है? बाप रे बाप। मन हाँ, मुंह तोरा मुंह खोलो मुंह खोलो अब तोरा तऽ कोनो टेंशन नहीं है, माल जाल भूखले है कि खेलकै कि नहीं खेलकै ओहि के तऽ तोरा चिंता नहीं है आ दारू पिए के बड़ अब तो कोनो चिंता तो नहीं। हमर फूट गेल कहां से या भोग जाए तो पठा गेल से नहीं जाए दाई मार एक पथिया हम घास कऽ के अयलहुँ हन आ रखलहुँ आ माल जाल के पानि पियलहुँ हन। इहो होय है बुढ़बा के जाइए कनी कुट्टी काटि के दऽ दियै घास के। रे चल जा भोग जा बथानी पर बथानी लऽ पर जाइके। से कुट्टी कल चल बाबा निशा में आ नहीं चलबी तो ओहे मशीन में कुछ कुछ काट के फेंक। हाँ, चल जा जला जला कि नहीं जला जला मन सा कहाँ लऽ जा बथानी पर। बाप रे बाप, सब अहाँके बाप हेतै दुनिया में लेकिन हमरा बाप सनक कोई नहीं हेतै। हाँ, बुझल तऽ थाकल मारल छी, कनी आराम कऽ लै छी पंखे में। हाँ हाँ, बड़ा थाकि गेलहुँ रौद में घास करैत करैत। साड़ी ककर है बुझा एना कहूँ साड़ी राखल गेलै हन। आइ देख मर भाई के छियै आ हमरा घर में की कर रहल छी अहाँ? हमरा घर से नहीं निकालो, हमरा घर से नहीं निकालो, घर से नहीं निकालो, नहीं निकालो। हाय। अगर घर से निकल दिल तो हमरा जिंदा नहीं छोड़त। अरे के जिंदा नहीं छोड़त, के मार देत अहाँ के? आय, गोर लगे। हमर my हमर my बाबू लागल छलै ओन्ने, अहाँ सबसे आबि के घर में चोरी कर ला घुसलहुँ। हम चोरी कर ला नाटक नहीं कैल करू। हमरा चोरी करे ला घुसली हो। अब तो खाना खाना के जान बचावे छुपे छुपावे तब कहाँ के घर में नुका गेलू। घर में नुका गेलू? अगर नहीं नुके दी अहाँ के घर में तो पता नहीं हमरा साथे की होई। तो ओ शायद अहे के हम बचेने छलहुँ रास्ता पर, ये सेठ के पकड़ के लऽ जाइ छै। हाँ, हाँ, उ सेठ, हाँ, हाँ, और हमरे सेठ कहै छलै 5 लाख में खरीदले, उ के बेचने छल अहाँ के? आँय, के बेचने छल से उ सेठ 5 लाख में अहाँ के खरीद लेलक? बाहर निकलो, हल्का बाहर निकलो और बाहर निकल जाओ। बाजू अब बाजू, अहाँ के के बेच देने छल से उ सेठ 5 लाख में खरीद लेलक? आँय, हम ना हम बहुत गरीब माँ बाप के बेटी छी। गरीब माँ बाप के? हाँ। अच्छा। हमर शादी ब्याह जे लड़का साथे भेल, हाँ, वो बहुत दान दहेज मंगल के। दान दहेज हमर माय बाबूजी नहीं दे सकलखिन तू हाँ। जाके अपना घरे लग को आ तब हमरा इस सेठ के हाथे 5 लाख में बेच देलखिन। अरे तोरी बहिनी, एहन दरिंदा है कने अहाँ के घर वाला? हाँ, ऊपर दहेज के लोभी। ऊपर में कहै छलै तोरा हम दासे बना के रखबो, अपना घर में रखबो। हमने ओतऽ से फेंक देते, पता नहीं हमरा साथे की होइत। खैर अहाँ चिंता नहीं करू। अरे कहे नहीं जकर कोई नहीं रखवाला ओकर भगवान रखवाला। आँय? अहाँ चिंता नहीं करू, अहाँके हम छी ना। आँय? जनैते हम जान बचा के ओतऽसँ भगा देलहुँ तनैते आब अहाँ हमरा ओतऽ रहू, कोनो चीजके टेंशन नहीं करैके है। अहाँके माय बाबू? अरे my बाबू के हम समझ लेबै ना, हम देख लेबै, my बाबू से बात कऽ लेबै अपन। ठीक है। आइए डार्लिंग आइए, यही मेरा घर हुआ, आपको कोनो दिक्कत नहीं होगी। देख लीजिए खिड़की से दिख रहा है, यही दुगो रूम है, कोठा वाला रूम है। बड़ी सुंदर रूम है। हाँ, आपके बाबू ने हमको बहुते चीज दिया, ये 4 चक्का दे करके हमको बहुते खुश कर दिया, इसीलिए आपको कोनो दिक्कत नहीं होगा डार्लिंग। चलिए आइए, यहाँ पर आपको न कोई रोकने वाला है और न टोकने वाला है, जैसे मर्जी होता है वैसे रहिए बिंदास। देखिए ये रूम हो गया, इस रूम में हम दोनों सुतेंगे। आइए आइए पहले देख लीजिए। ए झाल बाबरी रे, कहाँ गया रे झाल बाबरी, बाहर निकलेगा। के छी? मुंशी तुम साहब। मेरे साथ धोखाबाजी किया, मेरा 5 लाख रुपया ले लिया और लड़की भाग गई झाल बाबरी। जल्दी लो मेरा 5 लाख मुंशी रुपया साहब, झाल बाबरी। मुंशी साहब हर बात हर जगह नहीं बाजल छै। अहाँ की करै छी? अहाँ जाउ ना, भीतर जाउ ना। ए कहली मुंशी साहब, अहाँ के जे हम कन्या देली ग, उ कन्या केना भागि गेलै? अहाँ के नहीं भेल सम्हारल? हैं? अरे हम तो उसको संभाल लेता, मगर ये वो मनसा कहाँ से चलाया छोरा, ऊपर से वो आके हमको भगवा दिया, वो कन्या को हमको कालर धर लिया। वो कालर धर लिया तो उ मनसा के काटि देती अहाँ। हैं? अरे अतबो हिम्मत नहीं अहाँ के, मरद भऽ के कथी करै छियै? हैं? एगो मुगी के नहीं भेल सम्हारल अहाँ। अरे काटते काटते उसको, मगर जब तक हम उसको मारने मारे मारे थे तब तक वो मोगी भाग गया। अब मोगी के चक्कर में वो मनसा भी भाग गया। अच्छा कोई बात नहीं, अहाँ के हम पैसा वापस नहीं करब, बुझलिए ना? अहाँ जतऽ है ततऽ खोजू आ फेर ओकरे रखू, बुझलिए? अरे हम वो कत्ता खोजेगा, हम नहीं खोजेगा। ये कौन थी? देखिए देखिए मुंशी साहब, ये हमारे घर वाली है, नबकी घर वाली, क्योंकि जो है ना उसको बेचे और नया घर वाली जो है ना करके लाए। अरे झाल पापड़ी, तू कितना बड़ा चालबाज है रे, हैं? नया नया कन्या को बिहा करके और सेकंड हैंड बना के बेचता है। बात ऐसा है मुंशी साहब, आइए आइए आपको दिखाते हैं। हमारे पास दिमाग ऐसा है ना, ऐसा है ना, जो भी है ना किसी को भी हम पाठ पढ़ाते हैं ना, मेरे पाठ पढ़ लेता है। देखिए ये 25 लाख का गाड़ी हमको दिया है, जिसको अभी लाए हैं ना दिया करके, हाँ। 25 लाख का गाड़ी दिया है, दान दहेज भर के दिया है। आ वो जो पुरान हो जाएगी तो इसको भी बेच लेगी और मैडम को भी बेच लेगी। अरे झाल पापड़ी, ये तो मेरा क्रोध का तू कारण तो है। बड़ा सातिर दिमाग है रे, तू कैसा कैसा षड्यंत्र रचता है रे झाल पापड़ी। सेकंड हैंड माल हमको बेचेगी फिर से, फिर भाग जाएगी वो। देखिए भागेगी नहीं, आप मर्दानगी जो है ना दिखाइए, मर्दानगी। आप जो है ना मोगी के तरह काहे रहते हैं? अरे मोगी को बस में रखिए। अरे मर्दगानगी दिखाएंगे तब वो मोगी के घर पे रहेगी तब ना दिखाएंगे मर्दानगी, कि रोड पे दिखाएंगे झाल पापड़ी झाल लगा के। ये गाड़ी, ये गाड़ी बेच देगी जब पुरान हो जाएगी तो सेकेंड हैंड में बेच ये देगी। झाल पापड़ी नारी गाड़ी हमको दोनों मांगती, समझ गई? झाल पापड़ी नहीं देता, पापड़ी बना के मैं खा जाएगी कुरकुरा के। कोनो बात नहीं मुंशी साहब, आप जाती आ उसको खोजती। ठीक है झाल पापड़ी, जल्दी से आती है, जल्दी से फाइनल कर। हाँ कोई बात नहीं, आप जाती। के उ क्या छलिया? के छले? अरे मौसा छले, मौसा। तो मौसा के चाय नहीं पी लिया? अरे छोड़ू ना, ओकर जवानी में ठोर पाकि गेल छै, तहिए से चाय नहीं पिए छै, छोड़ देने है चाय। तो छोरी वाला बात होय छलिया। छोरी वाला, बात ये ना है कि मौसा के जे मौसी छै ने छोड़ के भाग गेलै आ ओकर बेटी नहीं मिले छै, इएह दुआरे जे है से बात करै छलियै। आ चलू ना, अहाँ उ बात सब नहीं समझबै की? चल चल अहाँके समझायब बाद में। चलू हमर my बाबू बथानी पर है, बुझलहुँ? ओतै जाके बात कऽ लेबै, अहाँ बारे में हम सबटा बात बता देबै की। लेकिन my बाबूजी कुछ कहत नहीं अहाँके? My बाबू की कहते, कुछो नहीं कहते। ई देखै छियै हमर कक्का के गाय है। अच्छा आउ अहाँके गाँव लेकिन घुमा बड़ दै छी। नीक। हाँ। बड़ नीक अहाँके कहब पता है, हमरा बड़ नीक लगैया। नीक लागैया ना? हाँ। आउ आउ। यो चुनालाल बउआ। हाँ भौजी। कतऽ चलली हन यो? कनी जाइ छियै अपने बथानी पर जाइ छियै। बथानी? हाँ। ई के छै? नहीं नवेली दुल्हन आ अपना गांव में तो ककरो शादियो नहीं भेलै हन आ कोई भावो तऽ नहीं अहाँके जे भौजाइ रहत, लेकिन ई तऽ नहि ने बुझाइ छै नोए नोए बियाह भेल छै। हाँ भौजी। के छै यो? छै ना कोई आदमीए छै, बेचारी बहुत दुखछल छथिन ताहि दुआरे। हाँ हाँ। दुखछल छै? हाँ हाँ। अहाँ बात बाद नहि- में, बाद में बता देब, फ्री भऽ के बता। ए, फ्री की बताउ न ताकि हमहूँ समझबै, नहि तऽ मन खुटखुटाइत रहतै कि बड़ी के छै। लंबा कहानी है ई बेचारी के बारे में, बहुत लंबा कहानी। अखन ओते हमरा नहीं हैत कहल, ताहि दुआरे कनि जाइ छी, जाइ छी, आब बाद में हम अहाँके बता देब। बुझि गेलियै? बुझियो बुझियो आइयो आय केहन छी अहाँ भौजी के नहि बतेबै कोनो बात अरे हमरो मन खुटकि रहल कि नहि कि नहि कि कनिया के देखै छियै तऽ हमरो कनि मन खुटकि रहल कहि देबै तऽ की भऽ जेतै की बताबू भौजी ई बेचारी बहुत दुख के मारल छै अरे एकर घर वाला एकरा 5 लाख में बेच देलकै कोनो सेठ के हाथे आ उ सेठ एकरा लऽ जा रहल छलै ओतबे देर में शुक्र मनैयो भौजी हम घास लए जाइ छलियै छिटा लऽ के देखलियै बेचारी के बचेलियै उएह दिन से हमरा घर में रहि रहल है भौजी यानी कि एकर दूल्हा ओहि सेठ के हाथ तऽ बेच देलकै आ अहाँ जे छै एकरा लऽ एलियै आइयो अहाँके अपना नहि समझमे यऽ कि अहाँ छियै कुमार बा आ ओकरा बियाह भेल छै ओ केकरो पत्नी भेलै अहाँ जे ओकरा लऽ एलियै अहाँके घरमे अपना घरमे रखने छियै कते बड़का बात बुझै छियै होइए आँय देखियौ भौजी आ वैसे भी दिन समय खराब छै कोन जाति छै एकर की बात छै जे एकर दुल्हा एकरा बेच देलकै आ एना जे अहाँ ओकरासँ छीन कऽ लऽ एलियै तऽ ओ अहाँके किछु नहि कहलक नहि उ से तऽ नहि कुछ कहलक देखियौ भौजी आब ओहि बेचारीके हम केना हम बेला सकै छियै आँय आब अपना मोनसँ रहि रहल है जते दिन रहैके हेतै तते दिन रहतै बुझलियै बात तऽ हमरा किछु समझमे नहि आबैए एना केना नई नवेली दुल्हनके दुल्हा छोड़ि देतै आ दूसरा मानि मानै छै छोड़ि दै छै तऽ घर दुआरसँ छोड़ै छै चौरमे जाकऽ एकरा छोड़लकै दोसरा हाथे बेचलकै आ ई जे जहन लऽ एलै तऽ एना केना केकरो हाथसँ कोइ छीन कऽ लऽ एतै तऽ जरूर किछु बात तऽ हमरा लागैए एहिमे किछु गड़बड़ लागि रहल यऽ भौजी कहलहुँ ई सब बात की सोचै छी अहाँ एना करतियै कनि बात करतियै अपने से एकरा से हिनका से बियाह के बारे में हमरे बियाह के बारे में बियाह करबै अहाँ? हे अगर भऽ जैते यौ तऽ भई चुनालाल कहिए बौआ लैती। अहूँ कोन दुनिया में बति भूल बतिया रहलियै हन अखन अखन केना अहाँ बियाह कऽ लेबै अरे ओकरा बियाह भेल छै बात के जे छै पहिले अरे तऽ घर वाला छोड़ि देलकै ने आब छोड़ि देलकै तऽ आब हम अरे तऽ ओकर कहानी ओकर की छै नहि छै ओकरा किया छोड़लकै ओकरा किया बेचलकै ई सब बात जे छै पहिले जांच पड़ताल कऽ लिअ तहन बियाह करू कियाकि बियाह तऽ जिंदगी भर के सौदा छै ने एना केना अहाँ खैर अहाँके हम कानमे दऽ देलहुँ ई बात अगर हैत कखनो मौका तऽ देख लेब ए, चलू चलू अहाँके हम देखा दै छी चलू चलू बथानी घुमा दै छी आउ बात हमरा किछु समझमे नहि आ रहल हन एना केना नहि नवेली दुल्हनके छोड़ि देतै आ ई लऽ एलै हन अपना घरमे आ कहै छै कि हम बियाह करब लेकिन हमरा तऽ किछु डॉट नजर आ रहल है एहि लड़कीमे मनसा के दारू के नशा जे टूटलै से टट्टे सबर गांजा पी लेलकै आँय आ गांजा पी कऽ भट भट खसै छलै रऽ ताहि दुआरे कोरा मे लऽ लेलियै रे वहाँ के पोता रे हम तऽ कपार जड़ गेल तोरा मे रे कतऽ जाइ छी रे गे तोरे नंग जाइ छलियौ से किया एनिया एनिया आ एहि गाछे नंग जा बैठ देखी तऽ एहि के बाबू के की भऽ गेलै गे रे की कहै छै बौआ अंगना मे देखलै दारू पी कऽ ओंघराइत रहौ आ बथानी पर लऽ गेलै दारू के नशा टूटलो तते गांजा पी लेलकै बुझी हौ हौ ओते कथी लए नशा पानी करै छ कथी लए करै छ आँय? लगे हड्डी टूटि ओ गेल खराब भऽ जेतऽ फेफड़ा आँय, फेफड़ा फोफी भऽ जेतऽ ओते गांजा नहि पियऽ आइ की कहै छै बाज ने माय गे हाँ? ए, तोरे दुनू गोटा नंग जाइ छलियौ अखन बैसू ने बैसू ने बैसू के छथिन उ रे आँ गे माय गे ए, कहलियौ कि ई तऽ ए, आब अपने ओतऽ रहथुन अपने तऽ हँ हे बक हमर बहिनो आर नहि आबै वाला छै ई के छौ ए, बाबू हो कोइ मर्दाबा एकरा से बियाह कऽ के हाँ आ बुझलहक आ दोसरा दोसरा साथे दोसरा के हाथे बेचै छलै बुझलहक आ ओ लऽ जाइ छलै कानै छलै बेचारी तऽ हमही बचा के आनलियै तू ओकरा जरा विवाह कऽ लेली नहि हौ दोसर मर्दाबा बियाह केने है बियाह करतै हम तऽ नहि रग चलियै। तोड़ देबै हमरा शौख लागल है जे 500 के साड़ी पर के गिरधारी करब माय गे बात ई है कि बेचारी बहुत दुख छल है किछु दिन रहतै आ फेर चलि जेतौ अपने बुझले तऽ की कहै छी तोरे आर से आदेश नहि लए एलियौ हन रहै देबी तऽ रहै दीही देखथुन माँ बाबूजी कहियौ अपने से। हम बहुत दुख के मारल छी हर जगह से हारल छी तब हिनका घर में आबि कऽ हम रहि रहल छी ओनाहिते हम सुखी से नहि रहि रहल छी अगर ई जब सब ई सब जे निकालि देथिन हमरा घरसँ तऽ फेर हम कतहु भऽ कऽ नहि रहबै कतहु देखो भऽ कऽ कनिया अहाँ दुख के मारल छै ओहि ला कोनो बात नहि रे अहाँ जनमे कहै छै गाँव घरके माहौल केहन होइ छै केकर अङ्गनामे के गेलै आ केकर अङ्गना से के निकललै सब टोलबैया डाही सब रहत नजर गड़ैले केकरा अङ्गनामे कथी के तरकारी बनलै बुझलियै गे दुनिया के फिकर नहीं तू कर सुन, देख। अपने नीक रहबै त कोई ने कुछ कह तू सकैया लब लब बड़ी पका लेबी ओहिसे होते नहि कनिया हमर बेटा काँच कुमार है आँय आ बादमे जे टोलबैया सब कहतै जे कल्ला उ मौगीके घरमे दैले बादमे हमरा उधबा उठायत हमरा साँय पर उधबा उठायत ई बात नहि हम होबे चाहै छी बुझलियै ई बात ने। तऽ हमहूँ जनै छियै कि काँच कुमार छथिन की ओतऽ करै छै रहनाइ हमर दिक्कत छै नहीं राख बाबू बाबू बहुत दुखिया है बेचारा लोग सब बुड़बक बने तू तो छोड़ा ना लोग के छोड़ा ना, लोग के किया फिकर करे छ आय हाँ वो अपने ठीक रहबक ना तो लोग कोई नहीं कुछ कह सकैया बुझला कि नहीं तू तो हमरो पचिस्ता गिरे में अरे कोनो सोचे प्रतिष्ठा भाई एह, की कहै छ तऽ राखियै रह दे भाग पूछ लै छियै अरे बेचारी खेतै पीतै अन्न पानि के कोनो कमी है रखबा देखो रहे ना तऽ कोनो बात नहि एते खाना खैथिन आ पड़ल रहथिन काम धंधा काम अपने कऽ लेबै अगर रहथिन आराम से तऽ चलू रहब कोनो बात नहि ई नहि तऽ फेर रगड़ करत आ फेर अथी करत क्या किछ के काहे किच किच नहि चलू, हम टोलबै ने। सबसँ डराइ छी चल चल चलू चलू घरे पर चलू चल ओते चल खाना ने पीना मन खा ना तऽ फेर गाना की कर साला तुम्हारा कोई जरूरत नहीं है अब मुझे तुमको मार करके दूसरा बियाह करेंगे क्योंकि दान दहेज लिया हुआ हो कहना हमको मन भर गया तुमसे ये छोरो नहीं है वही लगे बियाह कर लिया है दहेज के लगे हाँ, मेरा यही खेला है चलो हमरा ये हमार घर वाला है दहेज के लगे छोड़ू बियाह कर लिया। छोड़ू एकरा अरे रुकुआ किया रुकिए अरे ये हमर घर वाली है छोड़ू ना अरे घर वाली है तो एना थोड़े ना उठा के लोग भागे छै। दादी वाला नहीं तन बैठ जाओ हमरा तू हमको मारेगी तू हमको मारेगी हैं? की छै बात की छै तेना अहाँ कऽ रहलियै अरे बात कुछो नहीं है इसको मारेगा और तीसरा बियाह करेगा इससे हमको मन भर गया तीसरा ऐ, बियाह करेगा हाथ नहीं लगाना ऐ, बात खराब हो जाएगा बात खराब हो जाएगा हाथ नहीं लगाना ऐ, बाप रे बाप रे ऐ, अरे छोड़ो ना अरे छोड़ो अरे छोड़ो अरे छोड़ दो छोड़ दो गुड्डा गुड्डी के खेल है सब बियाह कर ले अब आ गेलै अरे छोड़ दो अब। कतऽ जेबी अरे छोड़ दो बजर खचुआ कतऽ जेबी बियाह करे न बड़ मजा आबी है से कत बुझाई उठी के कहल कर तू मौगी के अरे रुको। शादी के खेल समझ लेलिहन कि पहिला नहीं तो दूसरा आ दूसरा नहीं तो तीसरा अरे अरे सुनो ना। अरे मर्द के कारण जे छै ना कोई अपन बेटी के बियाह नहीं करे चाहे छै कियाकि अच्छा एहन कोई बात मर्द नहीं छै घर पहले छोड़िए छोड़ के बात चलिए कीजिए कौन छोड़ के बात कीजिए छोड़ के बात कीजिए तो हमरा नाम हमरे तली है कत दे कौन बाप रे देवी बाप के बोला बाप के बोला पता नहीं तो छोड़ देला तू बुझ छी कथी मर्दवा थी तो हमरा देने दम या मुई के देने दम नहीं है है मर के वाला नहीं कत छी अरे बाप पता के जन्म लिया पहिने इतना नहीं छोड़ तोरा ये कनिया ये हाँ ये कनिया दीदी दीदी अरे छोड़ो ओकरा जा दियो बजर खसुआ के ये दीदी ये दीदी हमने जान लिया है से मर्दवा ये निकलता है हमरा से फुसला के बियाह करवा देलकै ये दीदी फुसला के बियाह हम जो जानती है तो हमने कोई बियाह कर दिया है। अच्छा अच्छा कल के हमारा बाप मतारी से ओ त अहाँ के बाबूजी से ई अहाँ के ठग फुसला के बियाह कर लेलक हाँ, आ ये चार दीदी। चक्का गाड़ी भी अहाँ के बाबूजी से लेलक हाँ ये दीदी आब कहैया कि हम दोसरा बियाह करब यानी कि अब अहाँ के उ जरूरी नहीं छौ का हाँ, हमरा को अब छोड़ दबो तू मर जा चल तोरा से मतलब नहीं है हमरा कते बड़का हमरा साथे तो कसदारी कल किया दीदी एते धोखा देलकी हमरा मन नहीं करे जिया कि हम मर जाबे दीदी अरे अहाँ हिम्मत किया कर रहली हन अरे आइ काल्हि के दुनिया में जे छै ने एहने एहने इंसान सब जे छै अरे ओ अहाँके लूटलखन काल्हि ओहो लुटा जेतै ओहो लुटा जेतै अहाँ चिंता किया करै छी आइ अहाँके गरीब माय बाप से जे छै एते कान कलपि कऽ ओ दहेज देलकै होत ओ ओ भी मान लिअ चारि चक्का गाड़ी, चारि चक्का गाड़ी के किछु कहाइ छै आ से लेलक आ आब कहैया कि दहेज के कारण अहाँके छोड़ के दूसरा से बियाह करतै। दीदी हम कतऽ जे नहि जे कुछ नहीं अरे अहाँ कानू नहि आ जेबै कतऽ? अहाँ जे छै अहाँ ओकरा तर नहि जाउ, अहाँ हमरा लग चलू, हमरा लग रहब, अहाँ हमरा लग रहब, कियाकि हमर दुल्हा जे छै परदेश रहै छथिन आ हमर घर परिवार जे छै केओ नहि हमरा तर आबैया। अहाँ जे छै हमरा तर रहब नीक से, दुनू बहिन जाकर रहब। हमर अहाँ छोट बहिन, हम अहाँके बड़ बहिन। अहाँ कानू नहि आब, चलू चलू अहाँ हमरा घरमे रहब। कहू तऽ आइके दुनियामे केहन केहन इंसान होइ छै जे शादियो बियाह जे छै फंसा कऽ कऽ लै छै दान दहेजके चक्करमे। आ बुझियौ तऽ ई भोली भाली लड़कीके एहिना फंसा कऽ कऽ लेलकै, आब कहै छै हमरा एकरा जरूरी नहि यऽ, हम दोसरा से करब। कहू तऽ एहनो एहनो कहीं लोक भेलै। लेकिन अहाँ चिंता नहि करू, अरे एगो रास्ता कहै छै बंद होइ छै तऽ एगो जरूर खुलै छै, ओ रास्ता हमरा घरके ओर छै। चलू। दिलवा ले जाई पिया के परात वाली, दिलवा ले जाई। आ, रे बदल खसुआ रे, आँख में रतौनिया धैल के हैया उठल। हमरा हे जा उठल छै कि तोरा उठल छै? ओ लगाया तू फेर से हाथी तू फूक मार ले ना। से तऽ दू चीज हम गाजा पी लिए तब? तोहन न मोन खनिया गेलै। ओ, तब तऽ हम कहै छियै तऽ तू दिल दिलवा लेकर पिया के फराक वाली कल्ला गबै छी बदल खसुआ मुन्हारी में भगवान के नाम नहीं लेतो तऽ दिलवा ले गेल पिया के फराक। अखन मूड बनल छै तें गाबै छै ई गाना। आ कहीं बैंक ना तू उठा कऽ पटके लगबम ना। हे तऽ आइ तक बाजै के ठीक नहीं है। हाँ, दो के ओना सीधा कऽ देबो। जल्दी करिए फेंके इसको। हम तऽ करबे करै छी, कुपत नहि रहा तू कर न जे खाली गाना गबै छै। कहलियौ झाड़ू लगाबे ला कि हम आफत के पुरिया माथा पर उठा ले। की बाजै छै आब तू तऽ भैया बूढ़ भऽ गेलै तऽ बूढ़ में की छै? आ तू तऽ धर्मेंद्र जितेंद्र हीरो न छै। तऽ हीरो तू छेबे जवाने करियौ। छै। आबू आबू हमरा बाबू माय से आशीर्वाद लऽ लिअ। आउ मैं की बात बाबू है? ओ बौआ आशीर्वाद दी हमरा दुनू तू प्राणी के खुश साथ। रह लेकिन आशीर्वाद किया लै छी? अब बतबै छियौ, बतबै छियौ बाबू, आशीर्वाद दे दुनू प्राणी ताकि जिंदगी भरि एकदम दनदनाइत रही दुनू प्राणी। हाँ मैं आ बाबू हम बियाह कऽ लेलियौ। अरे तोरी के दई बारे दई बारे बाप ककरा रे साथे? बाप। आइ तू तऽ हिनके बच्चे साथे तुम को दही रे। हिनके साथे हम बियाह कऽ लेलियै। रे बाप रे बाप रे, सब शौक मनोरथ पर पानी फेर तब देलकै की मर करबी? जा। को ललकै तऽ बोतल आँय। आब मरि जाओ। रे कुपत नहि रहा रे, मोन नहि भेलौ रे, हाइजा में नहि जा भेलौ, टुटवा में नहि जा भेलौ। गे माय, बात किया नहि बुझै छी तू? आँय, किया नहि बुझै छी? इहो बेचारी अपना ओतऽ रहै छलौ, दिन राति बेचारी कानै छलै, हमरा देखल नहि गेल। आ ओनाहितो माय बेसी दिन रहतौ ई बेचारी अपना घरमे तऽ गाँव समाजके लोक की कहतौ? आँय, तै सोचिके हम सोचलहुँ कि अपना घरमे आयल है तऽ अपनाइए लै छी हम। तें तऽ सोचियऽ जे जे चीज के डर रहल से मे भेलै, नाक कान तऽ तू कटाइए देली। बाप रे बाप, तू तऽ 25 टा हमर बेच देले तू। जे शौक छलै से देलू पूरा। अरे हमरा बाबू, गाना पी कऽ नाक ओनाहितो बाबू हमर तऽ बियाह होइता नहि, आँय होइता नहि। केना नहि होती तै? केना आइ नहि देखा होतै रे? अगर हइए के रहितै तऽ देखा के सबके घटकैत आबै हमर आबै छलै। आँय तू तऽ मांग करै छली जादा 5 लाख रुपया हमरा चाही, तू मांगनी कहै छली हम करब शादी। ताहि दुआरे हम सोचलहुँ कि फ्रीए में करब तऽ एकरे से कऽ लेबै, किया तऽ ई बड़ सुन्दर और छथिन। आँय जे शौक एकर मनोरथ ओनाहितो पर पानी ओनाहितो फेर एकर देलकै। सैं छोड़ि देलकै। आँय ओ दोती कथी ला कऽ लेले, दोती कथी ला तू कऽ लेले? बुझ। सुनिए ना थोड़ा। आँय की कहती है? कहे क्या? हाँ कहिए ना। कि जब अपना दोनों का शादी हो ही गया है हाँ हाँ तो आप हमको मुंह दिखाई में क्या दीजिएगा? मुंह दिखाई में? अरे मुंह दिखाई में देखिए देंगे ना, एगो सोना के अंगूठी बना के दे देंगे। ना हमको सोना का अंगूठी नहीं चाहिए। नहीं चाहिए? ना। अरे तो क्या चाहिए बोलिए ना खाली। आय। हमको मुंह दिखाई में बस अपने घर के जिम्मेवारी चाहिए। जिम्मेवारी चाहिए? हाँ। जैसे अरे कि देखिए। सुनिए, जैसे कि कोई बक्सा पेंटी हो जिसमें हाँ। कि कीमती सामान रखा हो, हाँ, हाँ। जमीन का कागज हो, अच्छा। वो सबको हम संभाल के रखना चाहते हैं, घर का चाबी हो, हाँ। सब हमको दे दीजिए ताकि हम संभाल करके रखेंगे। देखिए देखिए इसमें देने वाला क्या बात हुआ? हाँ? अरे ये आपको हम शादी किए हैं, आप इस घर का मालकिन हुए, समझे कि नहीं? तो वही हम पूरा घर अच्छी तरह से संभालना चाहते थे, ये सारा चीज आपको देना होगा उसके बाद दे। हाँ तो आप ही क्या है सबटा चीज आप ही क्या आप हम ही का देंगे। है नहीं, आप दे देंगे ना हमको? हाँ तो मैं बाबू से आइए मांग के दे देते हैं ना। अरे चले रहे बुढ़ारी में साहब और गिढ़ारी करती आई रहा आ सब शौक मनोरथ पर पानी फेर देलकै रे, कुपत नहीं रहा। जे भेलै से भेलै, या बात के छोड़। कहलिया बाबू। हाँ। तोहर वाला जे पेटी ह हाँ उ पेटी हमरा कनिया के सिरमा में दऽ दिह बुझला ह भाई कखनो मैं दियो देतौ तोरा है से सोचै छी अब के साल तो ते अथी गार्जियन बना दिया देख आब तऽ एहि घर के मालकिन भेलै ने हौ आँय ओ नहि तो घर के सबटा मेंटेनेंस आब इएह उठेतऽ हमर कनिए आँय ओ हाँ। से बात छै तोरा कोनो कागज के काम हेतौ हाँ। जाहि चीज के काम हेतौ खाली कहियक हमरा कनिया खटाक से निकालि के तोरा दऽ तो देतौ पढ़ल लिखल छौ पढ़ल लिखल है कि तब ना कहै है ए, तब तऽ बढ़िया बात छै तहन तऽ हम देखबो तऽ सम्हार हाँ, दो हम दऽ दऽ ओ नहि तो है, है ओहिमे जल्दी गहनो सब छै ई ने से बेच के चलि जाओ रे कथी देबे ला कहै छी उएह तोहर वाला जे चौकड़ी वाला। पेटी हौ कन उ वाला दऽ दै छै अपना कनिया किन्नो न देबो बुढ़वा हम नाशा में कहियो दऽ देबो से सब नहीं होय बात नहीं नहीं मैं है, है ओ नहीं तो आप है, तू की चाहे छी आँय? हम जिंदगी भरि रहने ते बेठुला जकाँ रही नहीं देबी उ पेटी तऽ चलि जेतै बेचारी फेर रुसि के आँय ताहि दुआरे चाहै छी कि हम सबेर सकाल धिया पुता एगो दऽ दियौ आ ताकि ओकरा पोताके लऽ कऽ तू खेलैत रहबे अपन आरामसँ आँय कहलियै चलै छियौ बाबू चलै छियौ ओ नहि तऽ ठीक छै सोहाग ठीक छै रात बाजो मनबै बना छै दिया सुहाग रात। हँ जाइ छियै चल चल दिलवाले गई पियर की बरात वाली दिलवाले गई पियर की बरात वाली ये बदल खसुआ रे आटी मिर्गी आ उठल की रे जरल पर नून छिड़क देखा जरल देखा पर नून। देखा गाजा दू चिलम पी लेलिए ते कनी मूड बढ़ि गेलै ले तू अब गंजा पियै रह चलियो हम घर आ पूरा मखानी साफ कर देखा देखा छोड़ के चल गेलै जा अपने बाप सब काम छोड़ के चल गेलै अब हमरे पर दऽ देलकै शादी तादी से लगबऽ पड़तै गे दाय गे दाय ई कोन करम हम के लीजे हम के रखली घर में आ हमर सबटा चीज लूट के लऽ गेल आब हम अपन दुल्हा के की जवाब देबै गे दाय गे दाय कतऽ खोजू ओकरा हे भगवान कतऽ खोजू? भौजी बौआ की बात यो की किया कानि रहल छी अरे की बताउ बौआ हमरा पर तऽ मुसीबत के पहाड़ टूटि गेल मुसीबत के पहाड़ टूट गेल आँय? अरे हाँ अरे की भेल की ये? बताउ की भेल हम भौजी? जे छै बढ़िया से उजड़ि गेलहुँ बढ़िया से अरे की कहू बौआ एगो नई नवेली दुल्हन ओहि मौसरी खेत में हमरा मिलल खेत देखे गेल रहे दुनू पति पत्नी लड़त जाइत रहे आ ओकरा जे छै हम छोड़ेली तऽ कहलक कि हमरा जे छै घरवला बड़ दुख दैया दान दहेज लऽ लेलक या आ ठकि फुसलाके हमरा से बियाह कऽ लेलक आ हमरा कहैया कि जे तू चलि जो घर से हम दोसरा बियाह कर हाँ। आ ओकरा जे छै बौआ हम छोड़ा देली आ हम अपना घर में शरण ओकरा देली कि चलू अच्छा। अहाँ हमरा लग रहब कहलियै कि दिन समय खराब छै कटि सही मरि जैतै बौआ सही बात। आ लेकिन सएह देखियौ उएह दुल्हिन जे छै हमर घर के उजाड़ि के जते गहना तहना छल हाँ। सबटा लऽ के चलि गेल हे अरे रौ भगवान हम आब के की मतलब की सबटा करू? गहना जेवर लऽ के चलि गेल उ अरे हाँ जते जे चाल हमर गहना जेवर पता है अरे 10 भर के पायल जे छै नोय हम करवा के रखले छली कि लगले बेटा के मूड़न करब ताहिमे पहिरब लेकिन बुझियौ हे ये। भगवान हमर सबटा गहना आ ये लुटले चलि भलाई के दुनिया नहीं छै आइ सही बात। अहाँ ककरो शरण देलियै अहाँ के साथ एते बड़का छलबाजी अरे कऽ देलक सएह बुझियौ बौआ एना ओ बिलकै छलै आ हम कहलियै कि कटि मरि जेतै चलू अहाँ हमरा घरमे रहब भैया तऽ नहि एक रहब ऊ छलै आइ से अहाँ साथे गद्दारी केलकै सही बात हमहूँ तऽ कहि आनने रहलियै। छलियै देखलियै कि नहि आइ हमहूँ तऽ जान बचा के आनलियै कि नहि हँ यौ बौआ अपना घर में आनलियै आ ओकरा साथे बियाहो कऽ लेलियै बियाह कऽ लेलियै। हँ एको बेर नहि आइ तारीख बेचारी हे मुँह उठा के भगवान। बाजै लेकिन बौआ हाँ। हमरा तऽ किछु समझ में नहि बड़ आबैए। नीक आदमी कतऽ बेचारी। हम ओकरा खोजू यौ से तऽ हम नहि देखलहुँ कतहु हमहूँ तऽ केहन छलै ये अरे पीरा साड़ी पहिरने छलै पियर ओ बुझलियै चुड़ालाल बर्बाद भऽ गेलै चुड़ालाल बाबू ए, की भेला हौ ए, की भेला की की बर्बाद भऽ गेलै ए, कथी बर्बाद भऽ गेल हौ ए तोहर कनिया भाई के सब सामान लऽ के पार भऽ गेलै हमरा मर भाई सब सामान सब सामान लऽ के भागि गेलै हमर कनिया आ, बाप रे सब सामान लऽ के भागि गेल अरे नहीं हो बाबू आंगने में हेतै तू तऽ कहलक ठीक से सहिए कहै छौ बौआ रे सहिए देखलियै सब सामान लऽ के भागि गेल ई की हम सुन रहल अरे की कहू भौजी ओ औरत के घर में नहीं रखने चलो सोचलिए कि गांव घर के लोग सब की कहते अनजान औरत के घर में रखने है ओकरा मांग में सिंदूर दऽ के बियाह कऽ लेलिए आ ओकरा मलकिनी बना देलिए अपना घर के जते बाबू के घर गरारी के कागज पत्र सब चले सब ओकरा पेटी हाथ दऽ देलिए कहलिए कि आब तऽ मलकिनी भऽ गेलै आँय आ से सुनै छियै हमर बाबू कहै सबटा लऽ के चलि गेलै बुझियौ आँय कते ओकरा से विश्वास केने चलू ये लेकिन नहि ओ हमरा विश्वासघात नहि तोड़ि सकैया हम हमरा देखऽ पड़तै चल तऽ बाबू देखै छियै चल। ई किछु हमरा समझमे नहि आ रहल यऽ। एगो नई नवेली दुल्हन अकरा घरके लूटलकै आ एगो नई नवेली दुल्हन हमरा घरके लूटल। आखिर ई दुल्हन सब आबै छै कतऽ से आ जाइ छै लूट कऽ कतऽ? जे बात हो, मजा बहुत ही एलो है। दुल्हन, नई नवेली दुल्हन आ साथ में दुल्हा। अरे एक्टिंग करे में लेकिन बड़ा मजा आयल। एक्टिंग, एक्टिंग के बात करै छी, सबसे गजब एक्टिंग तो तू केली, एकर बाद ई। अरे तेहन एक्टिंग केलकै फिल्म के हीरोइन के ता। आ तोरा कोन कम छी? बाप रे भाई, एक दुल्हा वाला एक्टिंग कर कते खतरनाक एक्टिंग। एकर एक्टिंग पर तो सच में फिदा हो गेल। अगर फिल्म में जाओ अथी ले ले तो एकरा फिल्म में साइन कर ले। हीरो बन हमरा देखी ना झाल मुड़ी। एकर बाजै के जे स्टाइल छला। आ सब के झाल मुड़ी करते करते घर के झरके लके चला। सही बात कहै छै। आ ई तऽ हमरा लेबारि लेबारि के मारै छौ, हम तऽ कहलियै सच्चे में हमरा मारि दिया। ओ तऽ नाटक चलै छै। लेकिन एक मिनट, एक मिनट, एक मिनट, पता छौ? हाँ। हमरा ओहि सबसे बेसी बंठा ला माया लगे है। बंठा ला? हाँ। अरे ओ बंठा तऽ हमरा अते माने छलै, अते माने छलै, ओकरा लगै छलै हम हमरा दिया कि ओकरा कतऽ धरू कतऽ उसारू। हम जे कनि कानऽ लगै छलै तऽ जेना ओकरा दर्द होय लगै छलै। इमोशनल ब्लैकमेल केलकै है। हमरा से सही में प्यार करे लगै छलै तऽ शादी कऽ लेलकै। आ मालूम बलुकबा, ओ मौगी जे रहौ जे बचवा गेलौ से मौगी तऽ हमरा बहिन जी का मानऽ लगले। हमरा घर ने लऽ जाइते मातर पूरा सोना चांदी गहना गुड़िया सब देखाबऽ लगले। आ ओकर मायका मौका के फायदा उठैले फरार गेलै। हमरा मुंह देखाइए में सबटा जमीन के पेपर सब दऽ देलकै। अपना शरीर जश्न तऽ मनेबै, बुझली, लेकिन एहिसे पहिले अपना सबके फेर से डाका डाले के छै। आब डाका, आब कतौ, आब केना कऽ? अखन तऽ अपना और शुरुआते के लिए या आई बेर झारखंड जाय के छै। लेकिन देखिए झारखंड जो चाकत जो हम दुल्हन नहीं बनबो, दुल्हन में बड़ा कछ ये लगा दोस्त, ते नहीं, नहीं, ते दोस्त, गाना ताना अब पे। दुल्हा तू बना रही है, दुल्हा एक बार हमरा लेकिन बना हम रही है। दुल्हन नहीं बनबो। हाँ। दुल्हन सब नहीं। शांत, सब शांत। अब दुल्हा दुल्हन के खेल खत्म। अब दुल्हा दुल्हन वाला काज नहीं करे के छै। आई बेर नया तरीका से भिखारी बने के छै। भिखारी? केहन आइडिया? आइडिया तऽ गजब के छौ तोहर। ककरो शक्को नहीं हेतै आ सबटा पैसा कौड़ी लूट के। हमर बात मानबे दोस्त, बिहार के तऽ लूटलियै, आब झारखंड में वएह जाके तऽ हमरो बाबा टारगेट। धाम में तऽ जाय तीर्थ करे। झारखंड लूटला के बाद एके बेर हुल्लू लुल्लू अपना और के जाय के छै। बाप रे बाप, अब तक कतौ भऽ के नहीं रहलू। राजा बाप चालू पर आब सब जमीन के कागज लऽ गेलौ। ओ पता नहीं रहा। ई जे छम छम रहा मौगी के कहाँ धरू कहाँ उतारू रे। रे कम रे हम कम की के जाने गेलिए नई नवीली दुल्हन भऽ के हमरा साथे एते बड़का छलबाजी करते गए। आय हम तऽ कहलिए कि बेचारी के कतऽ लऽ जेतै, नई नवीली दुल्हन के दोसर गोरा मारि देतै कि की करतै। आय हम तऽ से सोचलिए तै लायक के अपना घर में पनाह देलिए गे। हम की जाने गेलिए कि हमरा साथे एते बड़ा गद्दारी करत गए। हाँ, आब खाइए पापा के करेजी काट काट कर, आ तू गांजा पी है रे, आब हो गया तू सही गांजा बात पी। कहै छी। मन की करिए? सही बात तू कहै छी। अब तऽ कतौ भऽ के नहि रहलो। सब्सक्राइबर बाबू देख लेलिए ना की सब भेलै एहि वीडियो में। आय यौ अनजान व्यक्ति के अहाँ सब कखनो नहि दोस्ती बनबैके कोशिश करब। ओकरा से दोस्ती बनबै छी, ओकरा घरमे अगर पनाह दै छियै तऽ ओकरा बारेमे पूरा जानकारी कऽ लिअ कि कतऽसँ एलै, की करै लए एलै, के है नहि है, पूरा जानकारी मिल जायत तकर बाद अपना घरमे ककरो पनाह देब। नहि तऽ एहिना हैत जेना हमसब लुटा गेलियै तहिना अहूँ सब लुटा जायब। पूरा अहाँके बारेमे सच्चाइ जानि जायत आ नहि तऽ लुटिके चलि जायत, तब तऽ लैत रहब, कतहु भऽ के नहि रहब। एहन गलती नहि कखनो करब जेहन गलती हमसब केने छलहुँ।